झुमकी बेटा रोटी दूध खेबी? हाँ, खा ले। खाओ बेटा खाओ, भूखा रहते बेटा हमर। झुमकी बेटा हमर तो। खाओ बेटा, खाओ। ना, कपड़ा ले आ। कनिया, कनिया है, उठा ना है, खा ला ना। कोई को नहीं खेबा तो हमरा घोटाए। नहीं क्या माय, हम कुछ नहीं खेबै। एना अन्न पानि तेजला से भूखले रहला से कोनो दुख मेटत? झुमकी आबौ तऽ कैले हमरा एतबे के कुही करै छै? उठ। माये, हम केना रहबै बेटी बिना माये? संतोष कर, संतोष कर। देखा, एहि जलम में नहीं है, दोसर जलम में तोरा जरूर उ बेटी भेटतो। तोरे बेटी नहीं, हमरो तऽ पोती छल, हमरा घर के वारिस छल। झुमकी चाही माय, हमने क्या कनिको खा। बेटी नहीं है, बाबू नहीं है। हमार बेटी कहीं नहीं होते कि नहीं, कहीं नहीं होते। हमार बेटी के दूध रोटी पर पसीन चले। कैला हमरा यहाँ कोनो अबै छै? हमरो राति के नींद नहीं होइया। हमरा उएह सोचाइ से छलैया, नहीं रह के तऽ कैला तोरा जीवन में अइल? कैला हमरा घर नहीं रह? लाइव दिया हमरा झुमकी, लाइव दिया। नहीं कान, आनि देबै, आनि देबै। छुट्टी के काल्हि खुआइ, आनि देबै। नहीं गया। लू खाओ या, कनिका खा लू। बाप रे, या मरि जाबा की कहै छ? जिंदगी जान रहते तऽ तोरा ओहन ओहन धिया पुता होता। भगवान के कह, कोन घिउ के घैला हेरा देने रहतो। पानि पी ले। ले बेटी, ले भात। हम नहीं खेबो जो। ले ना, खा ले ना। नहीं खेबो ना, मम्मी ले दे यार। देखी देखी झुमकी, हम तोहर मम्मी छियो। नहीं, तो मम्मी नहीं छ। ले ना बेटा, ले, कनिको खा ले ना। नहीं, हम ओतै खेबे, मम्मी हमरा दादी ले दे यार। हम छी तोहर मम्मी। एनी माता, एनी माता। देखी, कते दिन से तू भात नहीं खैने छे। ले ना, खा ले ना। नहीं, तो हमर मम्मी नहीं छ। हम छी तोहर मम्मी। ले ना, ले, कनिको खा ले। जो हमर मम्मी ले दे यार। नहीं। कथी भेल? हमर रानी बेटी खेलकै खाना? देखियो ना, खानो नहीं खाए है। खाना केना नहि खाइ छै? खाना, खाना। हम नहीं खेबे, हम अपना मम्मी दादी ले जेबे। मम्मी तऽ वाह हेबे सामने में ने। नहीं, हमर मम्मी नहीं, हम कहले ना मम्मी ले जेबे। देखियो ना, केना बजी है। बैठ के स्थिर से खाना खा ना। नहीं कते खेबे दिन हमरा मम्मी ले दे। आब की करबै? कथी कहूँ? झुमकी, झुमकी बेटा, आते। मम्मी, मम्मी दादी ले जेबे। तो ये भी चिंता नहीं कर, अभी पहले खाना खाना खा ले। हम नहीं खेबे, हम बताए ना, भाग जेबे, मर जेबे। दया न, दया न, खा। नहीं खेबे। हम पैसा देबै, खाना खा ले ना। नहीं, हम लेबे पैसा। देख गे, ओकरा ओहि साउस पुतहु के कते मान दान के रहे ते ओकर अभी नाम नाम ले है, आ तू जे करती त तोहर नाम नहीं लेता। केहन छा गे तू लक्ष्मी? तोरा कान से सब घर में भेलौ। आइ दिन से हम एहन गलती नहीं करबै। झुमकी, तू हमर बेटी छे। नहीं जा तू हमर मम्मी जो। सब तोरा कान से फैल जाओ। तू जे एना नहीं करती ना तो घर में एना नहीं होते। देखो ना माय, कते चिकन लगी फोटो में हमर झुमकी। कते गौर से देखै छी जे ई अपन नहीं है तकरा ई चीज नहीं ध्यान पर। देखो, भगवान अहाँके अपने दोसर के छलै बच्चा। किस्मत में नहीं है my बेटा बेटी। तू अथी सोचै छियै? चिंता नहीं कर, चिंता नहीं कर, भगवान। बाटे अरे बा, कैला कने हो? तो चुपे चल चल जो फल बन से काम से। हमरा सबके ऊपर की बीतैया से तो की जान गेली। आ तो अबै छै उठे कथू कहि कऽ चलि जाइ छै। हमरा आत्मा के कैला कनबै छै? गे बुढ़िया, मूर्ख जी का बात नहीं कर, बुझले है ना? दोसर के जन्मल दोसरे के जन्मल होय है, उ कहियो नहीं अपन होताओ से दिमाग में घुसा ले, बुझले? जा तू जा, वो हमर बेटी चले जा। आगे बेटी रहता है ला रही। जा जा जा, भाग। जाए अपने तो कभी हमर कर घर में आइली ना तो टांग तोड़ देबो। जा तू जा। ए, अपने तो बच्चा भेबे नहीं कर लिया, दोसर के बच्चा में इतने दोसरे के जन्मल छलैया, लेकिन ई अपना खून से बेसी वफादार छलैया। ताहि लए मात्रे कुही होइया जे हमर पुतहुआ के अन्न पानि छोड़ि देने है। कतऽ कोन गली में भगवान है जे सबके केकरो 10-10 टा धिया पुता, केकरो एकोटा धिया पुता ला सपना लागल है। नहि कानू, नहि कानू सुगा, नहि कानू। भगवान कथी के दुख देली से हमर बेटी हमरा छोड़ के भाग गेल। झुमकी हमर बेटी कतऽ चलि गेल? ये झुमकी के बाबू मिलल, झुमकी हमर बेटी कतऽ चलि गेल? पूरा गांव ताकि लेले, कतौ नहीं भेटला झुमकी। तू छोड़ा, तू अगर देखभाल करती ना तो कतौ नहीं भागते, बुझली ना? अब कत्ता गेला नहीं गेला कुछ नहीं पता है। सत्तर ताकि लेले गांव में। चलू ताकल हमरा बेटी के आइन के दूसरा। चलू, हम जत्ता जाय पर हम जइबै। ठीक है, चल। मम्मी कहाँ है? मम्मी, मम्मी कहाँ? का कतौ भेटले? सत्तर ताकि गेलिए, कतौ नहीं भेटले। हमर बेटी कतऽ होती चलि गेल अखन? झुमकी गए। कतऽ होती चलि गेल हमर बच्चा? तो देखे। कतऽ गाँव में ताकि लेलियै, अखन तक नहि। चलू, एका गाँव में ताकै छी हमर बेटी। हमर झुमकी चलि आवे भगवान, हमरा कोई नहीं चाही। तू हमरा माय नहीं बनेले, हम बर्दाश्त के लिए, लेकिन हमरा झुमकी चाही भगवान, नहीं तो मैंने मर जब कान कान के मर जब तोरे ले अब। भगवान, हमरा झुमकी चाही। माँ, माँ गए। माँ गए। झुमकी, झुमकी, हमर बेटी के कत्ता चलि गेल छलै? तू हमरा छोड़ के, हम मर जतियो, तू नहीं आइ थे हमर बेटी। हम नहीं जब माई के, हम तोरे ले रहबै। हमरा हाथ में रहते तो हम छप्पर फाड़ के भगवान से लड़ के लो लेती। हटो घड़ी कोन है, कते मनबी, कुछ नहीं पुराई। हम कतौ नहीं जाए देबै हम हमर बेटी कोइला के। कतऽ चलि गेल छलै हमर पोती? नहीं कान दियो, हम छी ना बेटा। हमर बात के कथी करबे बेटा हमर? हम जाने चलिए, हम तो हमर भगवान एकरा बता देते। हम जाने चलिए हमर बेटी। भगवान, कथी के कमी कमजोरी भऽ गेल हमरा माया ने हमर बेटी हमरा छोड़ के भागि? आगो गांव ताकि लेले, अभी तक ला नहीं भेटले। हमरा हमर बेटी चाही, हमर झुमकी चाही। कतौ चलू ताक। ताकिते तो छियै कि आगो गांव ताकि लेले, अभी तक ला नहीं भेटले। देखी तो बेटी हमर कतौ लौट गेलै। खाय नहीं चली तू? बौआ, एहि घर से अब तोरा बेटी। झुमकी। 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 छोड़ दे, छोड़ दे, ला जा, ला जाओ कैला बेटी के घर। नहीं माई, ये नहीं जाए देबै अब, हम नहीं जाए देबै। हम नहीं जेबै माई के। जाय दह ना, जाय दह ना। जकर बेटी है तकरे होते, तोरा तो नसीब में नहीं है ना दिया पुता, तो चिंता नहीं करो। ला जाओ बउआ, ला जाओ। माया है एगो मतार के, तै पर चलि अबै। हम लेबै ला नहीं आयल छी अपना बेटी के। कनिया, चिंता हम मात्र ई देखे ला अयली हमर बेटी कोन हाल में है, कतऽ है आ नहीं है। से क्या दिन से खानो नहीं खाइ छलै। बहिन, हम तऽ केहनो के बच्चा जन्माइए लेब, लेकिन अहाँके तऽ बच्चा नहि होतै, ताहि दुआरे भगवान अहाँके झुमकी वरदान नहि दऽ देलक। कनिया कनिया 10 अंगुरी जोड़ि कऽ गोर लगै छियौ जे हमरा पुतहु के सुना कोख के भरि देला ताहिके लागी। लेकिन हाँ, हम अपना बेटी से भेटे ला आयब, अहाँ सब मना नहीं करब। कैला मना करब? अहाँ भगवान छी, अहाँके गोर छुबै छी हम। एहन बात नहीं करब। हमर बेटी आई के नसीब में छै। आज हम आई नहीं रहती तो हमर बाजिन के पद नहीं जाती। तो चिंता नहीं कर, देखला भगवान देवा वाला भेलै, हमर पोती चलि गेल हमरा घर। ए, सुना बैठ जा, चाय ताय पी ले, चाय। नहीं जाइ छी, घरू जाय पड़तै, घर माल जाल के देखऽ पड़तै, फेनो सम्बन्ध रखने रह होते हर के अबैत जाइत रह। हर बेटी के ध्यान से राखब। बेटी अभी तोहर अपन घर हौ, भेंट घाट करे। चल होतेलू जाइ छी, बढ़िया से राखब। जाओ। एकरा तो हम अपन जान से बेसी चाहबै। आब हम थोड़े ले रहबो माई दादी। आब हम अपन बेटी के पढ़ेबै लिखेबै, बड़का आदमी बनेबै, बड़का ऑफिसर बनेबै। बताए माई, रोटी बना दी हमर बेटी के, दूध रोटी पर बसी। या तुरंत लबै छी, तुरंत बनाबै छी।